आइ भोरमे गेल रही चौकपर टहलै लेल तऽ हरदेवा बेटा भेँट भऽ गेल। एलैए बाहरसँ 6-7 महीनापर कमा कऽ, तऽ हमरा देखलक तऽ कहैए प्रणाम भैया कैसे हैं। हम कहलियै आरो तोरीके हरदेवा बेटा, कहू 6 महीना रहले तू दिल्ली बम्बई से तू अपन भाषा बिसरि गेलही रौ, मैथिली नहि बाजल होइ छौ, हिन्दी बाजऽ लगले। तऽ हमरा की कहैए जे आब हम परदेसी हो गए हैं, अब हम मैथिली नहीं बोलते हैं। कहलियै आरो तोरीके कह, ई 25 साल तू एहिठाम गाममे एरकोँच कुम्हरौरी आ बथुआ साग खा कऽ पोसेलए, एतहि बकार फूटल छौ, मैथिलिए बजै छलै हेँ 6 महीना पहिले तक, आ 6 महीनामे एहन परिवर्तन कऽ लेलही रौ। तऽ हमरा कहैए परिवर्तन ही संसार का नियम है। हम कहलियै बहुत बढ़िआँ, परिवर्तन तऽ छैहे संसारके नियम आ जरूरियो छै। तऽ दिल्लीमे जहन रहए तऽ ओतऽ हिन्दी बाजितै ने, गाममे आबि कऽ की हिन्दी बाजऽ लगलै? ई परिवर्तन नहि, ई तोहर बुढ़िपना छौ जे तू एतऽ कऽ रहल छेँ। आँय, एतऽ बड़का बड़का पढ़ल लिखल लोकसभ अबैए बाहरसँ जे करोड़क करोड़ कमा लेलक, से मैथिलीमे गप्प करैए जे अपन माटि पानि अइ, आ तू हिन्दी बाजि रहल छेँ रौ। आँय, 2-4 हजार बेसी कमा लेलही की? एहन एहन सभ गाममे अहाँके 2 गो 4 गो भेँट भऽ जायत जे 6 दिन लए किए नहि चलि जाउ कतहु बाहर, जँ आयत तऽ एकदम हवा मारत हिन्दिएमे, आ ओहो हिन्दी जे बाजत से मेरे को तेरे को ठीकसँ नहि बाजल होइत रहै छै, बुझिते छियै व्यवस्था डमाडोल रहै छै, लेकिन देखायत जे बड़का कलक्टर भऽ गेलहुँ हेँ।